मोबाइल यूजरक लेल एकटा खुशखबरी अछि। खुशखबरी ई जे telecom regulatory authority of India अर्थात ट्राई सिम कार्ड एक्टिव राखयवला लोकक लेल बड़का फैसला लेलक अछि। वा ई कही जे ट्राई दिससँ नव नियम मानल गेल अछि, जकरा भारतक सभ टेलीकॉम कंपनी जेना एयरटेल, जियो, बीएसएनएल, वोडाफोन आ आइडिया सहित आन आन नेटवर्क ऑपरेटरके फॉलो करऽ पड़त। जनतब दी जे ट्रायक नव नियमक अनुसार सिम कार्ड एक्टिव राखऽवला लोक अपन अकाउंटमे मिनिमम प्रीपेड बैलेंस 20 टका प्रति महीना राखि कऽ अपन सिम एक्टिव राखि सकै छथि। मने एकरा एना सेहो कहल जा सकैए जे यूजरके 20 टकामे 30 दिनक वैलिडिटी भेटत। ट्रायक ई नव नियम की छै आ एहिसँ यूजरके कोना फायदा हेतै, आउ बुझबाक प्रयास करै छी। ट्राईके एखन चलि रहल नियमक जँ गप करी तऽ एखन अहाँके सिम एक्टिवेट रखबाक लेल कमसँ कम 199 टकाक रिचार्ज कराबऽ पड़ैत हैत, जकर वैलिडिटी 28 दिनक रहै छै। हालांकि विभिन्न ऑपरेटर द्वारा एहिसँ कनेक सस्ता ऑफर सब सेहो उपलब्ध छलै, मुदा आब अहाँके सिम एक्टिवेट रखबाक लेल एतेक पाइ खर्च करबाक आवश्यकता नहि अछि। मने एकरा एना बुझियौक जे अहाँ लग जँ कोनो कंपनीक सिम कार्ड अछि आ अहाँ ओहि सिमके एक्टिव राखऽ चाहै छी तऽ आब मात्र 20 टका खर्च कऽ कऽ ई काज कयल जा सकैए। मतलब साफ छै जे जँ अहाँ अपन सिम कार्डसँ डेटा, वॉइस, एसएमएस या फेर कोनो आन दोसर सर्विस यूज नहि करै छी आ नहि रिचार्ज करबै छी तऽ अहाँक सिम कार्ड 90 दिनक बाद डीएक्टिवेट भऽ जाइत अछि। से एहन स्थितिसँ बचबाक लेल अहाँके आब अपना अकाउंटमे 20 टकाक मिनिमम बैलेंस रखबाक अछि, जकरा बले अहाँ अपन सिमके बिना यूज केने एक्टिव राखि सकै छी। 30 दिनक बाद अहाँके अकाउंटसँ फेर 20 टका कटत आ फेर 30 दिनक लेल सिम एक्टिव भऽ जायत। आ ई प्रक्रिया ताधरि चलैत रहत जाधरि अहाँके अकाउंटमे बैलेंस अछि। हँ, जँ अहाँके अकाउंटमे बैलेंस नहि अछि आ अहाँ वैलिडिटी खत्म भेलाक बादो 20 टकाक मिनिमम बैलेंस रिचार्ज नहि करै छी तऽ एहन स्थितिमे कंपनी अहाँके 15 दिनक ग्रेस पीरियड देत आ तकरा बाद अहाँके सिम कार्ड बंद भऽ सकैए। वा ई कही जे अहाँक नंबर कोनो दोसर यूजरक नामसँ इशू करबाक लेल कंपनी स्वतंत्र अछि। हालांकि ट्रायक ई नियम नव नहि छै, बल्कि मोबाइल कंपनी सब एहि नियमके एखन धरि अनठेने छल, मुदा आब एहि नियमके अनठायल नहि जा सकैए। हालांकि एहिठाम एकटा आओर बात स्पष्ट रहए जे 20 टकाक बैलेंससँ मात्र सिम एक्टिवेट रहत। एकर इनकमिंग आ आउटगोइंग कॉल्स, एसएमएस आ दोसर आन आन कोनो सर्विस सभक वैलिडिटीसँ कोनो सम्बन्ध नहि छै। मोट बात ई जे 20 टकामे मात्र अहाँ सिम कार्ड एक्टिवेट राखि सकै छी। पूरा वीडियो देखबाक लेल धन्यवाद। जँ ई वीडियो अहाँ फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेजके फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करैत जाय। अहिना बनल रही समदियाक संग। नमस्कार।